गाँव घरमे देखै छियै सबके बकरी बस सालमे दू दू तीन तीन बेर बिया जाइ है आ हमर बकरीके देखा आँय एखन तक नहि बाहै है नहि बियाइ है ई की हेतै नहि हेतै से नहि जानि नट्ठाके पोसने छी सालाके कोनो सुखे प्राप्त नहि होइए सुखे प्राप्त नहि होइए बातो नंग जे लऽ जाइ छी से बातो सालाके सुहारिए नहि लै है आँय केना ई बहतै बियेतै से नहि जानि बुझ हमरा तऽ विचित्र हाल भऽ गेल विचित्र हाल भऽ गेल गाँवके लोकसभ हमरा कहलक कि यौ यौ चुनालाल बाबू अहाँ वार्ड नम्बरमे खड़ा भऽ जाउ हम खड़ा भऽ गेलहुँ आ जीत गेलहुँ आ हम ओहिमे ओझरा गेलहुँ आ बकरी दिस बेसी ध्यान नहि देलहुँ की करू अरे जनताके पकड़िए कि हम बकरीके देखिए बकरीके देखिए आ से बकरी हमरा तऽ तबाह कऽ देलक तबाह कऽ देलक हमरा दिस की गारि घुमबै छ की घुमबै छ आँय इएह घुमबैके हऽ तऽ बतू ने घुमाबा आइ तोरा बढ़िआँ जकाँ नहा सोना कऽ आ कोबरा सेंट छीट कऽ आ तकर बाद लऽ जेबौ बतू ने आ तब देखै छियौ कि बतू सुनहारी लै हो कि नहि लै हो एनिया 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 बाल्टीन में लऽ जेबो बाल्टीन से एक बाल्टीन पानि से शैम्पू से नहा देबो यौ सुनै नहि छै वार्ड नंबर के छै रे हम छी झुनालाल ऐ खराब भऽ गेल की ए, चिन्ह गेलियो चिन्ह गेलियो झूना लाल छी ना हाँ हाँ की बात की बात हैया लिअ फॉर्म फॉर्म हाँ इंदिरा आवास वाला छियै इंदिरा आवास जो एना कर मुखिया नंग पहुंचा दी पहिले गेल छलै समिति लग तऽ भेजने छलै मुखिया लग तऽ मुखिया ने भेजैया अहाँ लग ओ मतलब चारू दिना से छिछिया के तू एले हमरा ना हाँ तऽ वोट देलहुँ तऽ ओनाहिते अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं कोई बात नहीं हमर काम करू पहिले जो अखन अखन जो हम अपने अखन उलझल की? छी बकरी में अथी नहि बुझियौ बकरी के लाइक के उलझल छी जो जो। हम उ सब नहि बुझब पहिले हमर काम कऽ दियौ अरे तोरा काम कऽ देबौ 11 बजे तू हमरा बथानी पर आइया जतऽ महींस के सानी लगबै छियै ततऽ या हम काम तऽ कर ककर बात माने मुखिया ने भेजैया अहाँ लग समितियो भेजैया अहाँ लग तऽ कका हम बात माने रे बौआ की कहियौ हम तऽ बकरी लऽ के उलझल रहै छी साला के बकरी के बेरी बेरी लऽ जाइ छी बातू ना सुनबे नहि करे है बातू तऽ जनता नहि घुमा ने के भागि बुझत बकरी नहि ने बुझत जनता कि विकास देखत ओहि दिन से कते विकास केलियै जाए फट कते बाहर छै यौ बेसी लबर लबर करबे तऽ सोझे कागज फेर छीन फाड़बै तऽ सब फाड़बै तऽ रिद्धि रिद्धि फाड़ि सीधे फंसा दे की बुझै छियौ कागज के महत्व छै कहलियो ना कथी कहलियौ जो बथानी पर आई है 11:30 बजे बुझले ओहि टाइम में हम फ्री में रहै छी बुझला कि नहि अखन नहि करबै नहि अखन हमरा देखै बकरी आयल एकरा नहा सोना बाप कऽ रौ बाप। कोबरा सेंट छीट कऽ आ लऽ जेबै हम बतू न आ तब देखै छियै साला के कोबरा सेंट में कते पावर है से बतू सुनै है कि आ नहि जनता के बुझै छै अहाँ पागल छै की जा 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 बौआ आँय बेसी नहि आ ना बुझबै तहन तऽ की ने हाल भऽ नहि बात, नहि जायत बात। कहि दै छी जो बाप रौ बाप एहन नहि देखलहुँ वार्ड नंबर के तबाह कऽ दै छै यहाँ बाप जो रौ जो 11 बजे 11:30 बजे पहुँचे जाइ है भऽ जेतौ काम जनतो सब जे है साला के गाँड़ फाड़ि दै कन आँय बुझक तऽ एक तऽ हम पढ़ल लिखल नहि पचमा पास हमरा अपने ओते जानकारी नहि यऽ आ भरि झोरा एकदम कागज पत्तर यऽ आँय गट्टा में टांगने टांगने गट्टा दुखाइ लगैया से आ ई सब हमरा अपने तंग तबाह केने रहैया इंदिरा आवास के वृद्धा पेंशन के आँय कोनो ने कोनो फॉर्म लऽ के आयल हमरा ने यो पास करा दिया पास करा दिया की बुझै छी खेल मियाँ के टोपी आँय पास करा दिए हमहूँ तोरा नंग से कागज लै छी आ लऽ कऽ जाइ छी कोनो पढ़ल लिखल छौड़ा नंग तऽ पढ़ा के आ तकर बाद कोनो काम आगे करै छी किया तऽ हमरा ओते पढ़ल नहि आबैया ओ आबैया ओ तऽ हम धुरियान पढ़ि लै छी लेकिन क ख ग ग मे हम फँसि जाइ छी फँसि जाइ छी की करू चल चल तोरा हम कल पर लऽ जाइ छी नहा देबो चल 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 ओए चल चल तोरा आइ नहा के कोबरा सेंट छीट कऽ आ बातू नंग तोरा लइए जेबो आइ चल आ अर्र आय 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 इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया हकन कन्हैया गाँव के दुखिया सबटा खा गेलै मुखिया 2 महीना से इंदिरा आवास ला हमर घर वाला चक्कर काटि रहल यऽ, काटि रहल यऽ। आ कैला कोइ सुनतै कि हँ गरीब दुखिया इंदिरा आवास दऽ दै छियै। जेकरा कनि पैसा कौड़ी रहै है ओकरा सवेरे सकाले मिल जाइ है, आ जे गरीब के पैसा कौड़ी नहि ओकरा तऽ दौड़बिते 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 पैर के चप्पल घिसा दै, चप्पल घिसा दै। की करू हम? हाय, टूटल फाटल घर में केनाहितो के पन्नी देने छी वा आ केनाहितो के दुनू प्राणी जिंदगी काटि रहल छी। एकेटा घर में भनसा करू, सुतू परू, जरन काठी राखू, सबटा तय करऽ पड़े है। आ देखै छ, सबटा सामान भीज जाइ, सबटा सामान भीज जाइ। एकोटा जे सुखल रहितै, एकोटा नहि कपड़ा लत्ता सुखल है, नहि कुछो सुखल है। केना के दिन दुनिया काटबै घर में हम? केना के दिन दुनिया काटब? एही बात के हमेशा चिंता होइत रहैया। आ से मुखिया सब, वार्ड मेंबर सब बुझे है कनिको बात कि गरीब दुखिया कोना कोना के जिए है के? सरकार एते योजना चलबै है कि गरीब दुखिया के मदद होते, लेकिन सबटा मुखिया सब खा जाइ है, सबटा खा जाइ है। गरीब दुखिया के देते तऽ बज्जर खसते, बज्जर खसते। देते गरीब दुखिया के तऽ ओकरे ला दही के अपने घर में भर से भरे अपने घर में और फुटा बज्जर खसुआ मुखिया और वार्ड मेंबर सब सबटा मिल के खा जाइ है के। की करू? आबे भज गेल है हमर घर वाला मुखिया लग में। कहाँ देखै छी गेलू? केना आँय? आबि गेलियै? हँ। अरे माय, एखन तऽ हम कहिते छलियै कि अहाँ गेल छियै। बैठू, बैठू तऽ। कनि पानि देब। लिअ। की कहलखिन मुखिया जी? काम भेल? पहिले हम गेलियै समिति साहब लग। अच्छा, तऽ की कहलखिन? तऽ समिति साहब हमरा भेजलकै मुखिया लग। मुखिया जी लग। तऽ मुखिया जी की कहलकै, हम जाइ छी ड्यूटी पर भों पिपरी बनबै लए। कमे गए, मुखिया जी से कहलखिन? हँ, तकर बाद कहलकै अहाँ जाउ वार्ड नंबर लग। आने की काज नहि करवा देलखिन? नहि, तऽ वार्ड नंबर की बाजै छै, एहन खच्चर छै ने वार्ड नंबर। से नहि कही, कहलकै हमरा एखन जरूरी यऽ बकरी बहनाइ। ओकरा बेटे बतबो नहि सुनै छै बकरी के। आने की काम नहि करवा देलखिन? ओहो नहि फेनो? ओहो नहि। टाइम हमरा लेलकै 11:30 बजे के टाइम लेलक। 11:30 बजे? हँ। कहलखिन 11:30 बजे? हँ, अहाँ आयब ओतऽ बथानी पर। आ तखनी करवा देतै तऽ की भऽ जेतै? आब की की भऽ जेतै? ओकरा बेटे की देह जोड़ै छै से नहि कही। एतेक विकास केलकै हन, अपना सबमे की होइ छै से नहि कही। के दैया, के दैया, सबसे पहिले तऽ ई काज समिति समितिये बाबू के करवा देबाक चाही। कोनो सिंह नांगर छै यौ? आँय, ओहो नहि सिंह नांगर करेलकै। छै? सब ओतऽ से ओतऽ भेजलकै। आब वार्ड नंबर आब की करै छै से आ नहि। मुखिया लगल तऽ मुखिया गेलै देखतौ ए ब्रो भुआ पिपनी बनबऽ गेलै ब्यूटी पार्लर। बुझ कते सतैते गरीब के, कते सतैते ई सब गरीब के। सब चाहै छै बोरे में रुपैआ हम राखि ली, स्टैंडर्ड में हम उतारि देलक रहै। वार्ड मेंबर ला, आ वार्ड मेंबर अपन काम काज में लागल आ कहलक 11 बजे अबै ला, 11:30 बजे। गे दैया, के दैया, केकरो चारि चारि गो है मिलल इंदिरा आवास आ केकरो एकोटा नहि। ए, छोड़बै नहि, हम नहि छोड़बै। आ भोट बहुते बेर में केना बर्दाश्त आबै छलै? केलियै। भोट बेर में हाथ पैर जोड़ा हे, लेबै पैर, ही। पैर, हाथ पैर। पैर जोड़ाबै ही के। खैर, कोई बात नहीं, खाना पीना बनि रहल है ना, अहाँ खाना पीना खा लिअ। हाँ, 11 बजे पहुँच जाय के छै। ठीक छै, ठीक छै। ठीक छै। ओकरा छोड़बै ने, हम पहुँच जेबे करबै। सएह तऽ लिअ, जाउ अहाँ पैर हाथ धोलू, हम ठीक छै, खाना हम पीना जाइ निकालि दै छी, छी। पैर किया हाथ धो। अच्छा ठीक, जाउ अहाँ। गे दैया, गे दैया, एहन कहूँ भेल ग? ओते सतेते गरीब दुखिया के तऽ कतऽ धरतै पाप? ओते बटोरि कऽ कतऽ धरतै? पिलुआ फाड़ि कऽ मरतै एहन एहन वार्ड मेंबर आ समिति आ मुखिया सब। पिलुआ फाड़ि कऽ मरतै। बजर खसो, बजर खसो, सबटा गरीब के धन जे खेने जाइ है से देलकै सरकार गरीब के खाए के मुखिया और से। हेलो। हेलो। मेहमान जी। मैं गोर लगै छियन। नीके रहू। कहलहुँ जे की बात छै जे आइ फोन केलहुँ हँ? कहलहुँ जे सुनलियै जे इंदिरा आवास अखन पास होइ है सबके, तऽ कनि हमरो एगो इंदिरा आवास दऽ दैतियै माय, हम तऽ अहाँके दामाद लागब। तऽ इंदिरा आवास तऽ ठीके पास होइ छै अखन, लेकिन हम पहिले जे देलहुँ से की केलियै पैसा? देखथुन, पहिले जे इंदिरा आवास ई पास करेलखिन ओ सब पाइ जे छै से चलि गेलै। किछु किराना दोकान वाला के पाइ रखने रहियै, किछु तारी वाला के पाइ रखने रहियै, किछु जे छै से हम ठिका परमे दारू तारू जे पीलियै से तकर बड्ड पाइ भऽ गेल रहै ब्याज लगा कऽ, तऽ सब पाइ उएहमे खर्चा भऽ गेलै माय। तब तऽ एना करबै तऽ केना हेतै? तब तऽ फेर हमरा आब की कहै छी तऽ? एगो इंदिरा आवास दिया दिअ ने एहिबेर। एगो आर दिया दिअ। अरे अहाँ मुखिये ने छियै, अहाँके हाथमे सब किछु पावर छै। अहाँ तऽ पाँच पाँच गो दिया दऽ सकै छियै, किएकि अहाँके हम सर कुटुम्ब भेलहुँ, अपन दामाद भेलहुँ अहाँके। अच्छा ठीक छै, तऽ देख रहल छियै, एगो फॉर्म हेतै तऽ भरि देबै, लेकिन देबै तऽ घर बनेबै ने? हँ हँ, घर बनेबै एहिबेर। एहिबेर हम नहि दारू पीबै। तऽ ई नहि हेतै जे दारू पी जेबै? नहि नहि, एहिबेर एहन नहि हेतै। आ तऽ इस बार देखै छियै, फेर आब जे अगला बार ई मांगब तब नहि देब, पी पा के जे खर्च करबै तऽ। आ नहि नहि, एहिबेरमे बना लेबै घर। तऽ ठीक छै। ठीक छै, रखै छियनि। ठीक छै, राखू। ठीक छै। काटू वार्ड नंबर, फोन काटू, फोन राखू। हाँ मुखिया जी, फोन काटि देलियै। आ देखियौ तऽ लिपस्टिक सब केम्हरो लेहरालो छै। लिपस्टिक? हाँ, लगेलियै। हाँ हाँ, है ना, है ना, रुक जा, रुक जा। मुखिया जी। हाँ। कहलहुँ आन दिना तऽ ललका लिपस्टिक लगबै छलियै। हाँ। आइ कत्थक रंग के किया लगेलियै, की बात छै? आइ कत्थक लगा के जाय के जरूरी छै। कहाँ? हाँ, मीटिंग छै ब्लॉक पर, बुझलियै? ओ। वीडियो साहब के बहुत पसंद छै ये मेहरून कत्थक कलर। ओहो, मेहरून कत्थक कलर बड़ पसंद छै वीडियो? बहुत पसंद छै। बड़ सुंदर, बड़ बढ़िया, बड़ नीक लागैया अहाँके, बड़ नीक लागैया। नीक लागै छै ने? ए झकास लागि रहल। यही चक्कर से तऽ हम जा रहल छी लगा के। और देखैयै एना की? दिखाओ दिखाओ, देखै छी। देखी देखी मुखियाइन जी। हाँ। कहलहुँ पेप्सी पिए वाला है की? पिए वाला नहि छै तऽ फेके वाला छै? नहि नहि, देखलियै तऽ राखल है बड़ी देर से। तऽ दुनू गिलास में ढारू। आ दुनू गिलास में। हाँ। शीशा वाला गिलास सब कतऽ बेच देलियै मुखिया? की कहू, धिया पुता के घर छै, कहीं से कहीं हेरा ढेरा छै, फोड़ फाड़ दै छै, ओहि लऽ कऽ ई गिलास रखलियै। ई लियौ मुखिया जी, ठंडा पियौ, पियौ। वार्ड नंबर बाबू। हाँ मुखिया जी। कहलहुँ जे ठंडा जे पियै छियै। हाँ, की? तऽ ओकर बहुत पैसा भऽ गेल छै। बहुत पैसा भऽ गेल छै? हाँ, तऽ ओकरा दै के छै। बुझियौ बुझियौ, ई पैसा तऽ अहाँके दऽ देबक चाही ने। अहाँ जे पंचायत से असूली पाइ करै छियै से पैसा की करै छियै? देखियौ, हम हिसाब बारीमे लटपट नहि करै छी कखनो। आँय, जे हिसाब बारी रहैया ओ तऽ हम लैएके चलै छी। आँय, या देखियौ देखियौ, मंटुनमा के जे जाति आवासीय बना देने छलियै हाँ। तऽ ओकरा हम कहने छलियै 150 रुपया दिला, आ उ सरबा हमरा 50 रुपया अटका देलक। अच्छा। 50 रुपया थमा देलक, कहलकै भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल। हम कहलियै बौआ, हम मुखिया लग जेबो, हम डायरी पर नोट करबा लेबो एक तऽ सए। 50 रुपया देलक? हाँ। अच्छा। आ ई जे है कान जोकिया। हाँ। जोकिया के जे बना देलियै, ई वृद्धा पेंशन वाला पास करवा देलियै। हाँ। ताहिमे वएह ओकरा कहलियै 500 रुपैआ दै लए, ओ 50 रुपैआ थमा देलक हमरा। हँ? 50 रुपैआ? हाँ। केना हेतै? अब एनामे केना हेतै? ओकरा हम कहि देलियै, बौआ, एनामे नहि हो सकै, ओकर कोनो फान हेतौ तऽ आब हम तोरा नहि देबौ। जब एते पैसा दिया दै छियै तऽ 500 रुपैआ, 150, 200 रुपैआ देने पार नहि लगै छै। बुझियौ तऽ 450 रुपैआ जोकिया नाम से अहाँ नोट कऽ देबै। अच्छा, ठीक। ओकरासँ लऽ लेबै हम, खाली नोट कऽ लेब। ठीक छै। आ 30 रुपैआ देने छलै तऽ 10 रुपैआके खैनी खेलियै। हाँ। बनचुनमा जे देने छै। हाँ। 10 रुपैआके खैनी खेलियै आ 20 रुपैआ हैया हेबे है। हम देखियौ, लटपट नहि केलहुँ कखनो, हम लटपट नहि। आब की कहै छी? तऽ आब तऽ ई कहै छी हम जे साँझके जे समोसा खाइ छियै। हाँ। ओ फॉर्म वाला पेपर पर। हाँ। फाड़ फाड़ के तऽ हुनको पैसा दै के छै। बुझ तऽ मतलब समोसा वाला के, ठंडा वाला के सब पैसा उधारिये राखै छियै? सब पैसा उधारिये छियै, तऽ अहाँके द्वारा हम सोचलहुँ जे पंचायतमे वसूली करै छै तऽ ओ देबे करतै। है, एना केना हेतै? एना केना हेतै? अरे एतऽ समोसा तऽ खाइ छथिन ओहो समितियो बाबू आरके, अहूँ खाइ छियै। ताहिमे अहूँ नहि देबै किछु सहयोग करबै अहाँ मुखियाइन भेलियै माइन आदमी भेलियै अहाँ ओ तऽ बुझलियै हम मुखियान भेलियै लेकिन खैर ई ई 120 रुपैआ हम जमा करब। वार्ड नंबर लऽ यौ वार्ड नंबर या लियौ दाँत कीचै छियै यौ सब चीज तामस हमरे पर चढ़ै छै। करब तऽ ई की करै छै ई की जहाँ करै छै तहाँ आबै छै फॉर्म लऽ वार्ड नंबर भऽ के कल उतारबै यौ हमरा नहि होइ छै भेल फट फेर बजाबै बजबै तू अहाँ लग लुबै के काम करबै ला पहिले छोटा पकड़ के अथी करै तोरा हम की कहने छली की कहने छली की कहने छलै कए बजे के टाइम देने छली तोरा ओहिसँ पहिले हमरा काम छै दोसर तें हम आबि गेलियै ओतऽ तोरा 11:30 बजे कहलियौ ने हमरा तू बथानी पर पहुँच जइहे से तऽ कहलियै तऽ अखन कते टाइम बजे कते मुखिया रुको रुको हमरो पास मोबाइल है देखी देखी 10:30 भेलै अखन तो 1 घंटा टाइम है हैं? के एनाहिते होइ छै तऽ नहि करबै अखन अखन मुखिया छै कहियो ने कऽ दै लए साइनो तऽ दुनूके भऽ जेतै भाई तोरा लगते ना हम औता जा तोरा घर भरे ला से जाओ बाबा जी के मुखिया। पेल है जे दऽ दियौ मुखिया है हाँ बोलिए काम नहीं होगा तो वार्ड नंबर बाबू बोल रहे हैं तो हम क्या बोलेंगे उसमें तो आप ऐसे बेसी पावर में तो आप एक के हाथ में है नहीं उसी से बात कीजिए झूना लाल हाँ। एम्हरा एम्हरा ज्यादा बप जेठी नहीं बतिया कर बुझला कि नहीं कथी बाप जेठी बतियाइ छी फॉर्म जे इंदिरा आवास के हुकम हाँ। एहि फॉर्म के हम पेप्सी में दऽ कऽ आ सोझे घटोसि के पी जेबो ई की आ बात? भोर में जाके झाड़ा फिर देबो तऽ जिंदगी भरि में तोरा इंदिरा आवास तऽ मिल ई की बाजै छियै इएह सब होइ छै फट अहाँके जितेलहुँ इएह सब दुआरे फाड़ि के दऽ दियौ पेप्सी आ पी लेबै तब हगबै तब निकलतै तोरा जे टाइम देने छियौ ओहि टाइम पर अटकल रह 11:30 बजे के टाइम देने छियौ ने रौ हाँ। ओहि टाइम में या तो तब तो हम पास करवा देबो बप जेठी बतियेता धार जा जा सर एक मिनट एक मिनट कहलियो एगो काम कर दे जे कहबै से हम काम करब कहलियो तोरा इंदिरा आवास लेबाके छौ हाँ तऽ जो एगो फ्रूटी दोकान से नेने आ जो तऽ जो हाँ। दालि भात खिया देब से नहि हैत भात दालि भात खाइ लए जाइ छियै तोरा ओतऽ ओ बा बात करैया हम दालि भात खाइ छी रौ दालि भात खाइ छी तऽ दालि भात नहि खाइ छियै भात जतबे कहियौ ओतबे बात माजर मोजर कयल कर हैं रौ ई करिकबा वाला जे ठंडा पीलियै एको रत्ती मजा नहि एलै मजा नहि एलै ताहि दुआरे कहै छौ आम वाला जे फ्रूटी होइ हौ जी से नहि नहि ठीक छै हम नहि जायब काम भऽ जेतै ने भऽ जेतौ जो जो नहि है ठीक छै मालिक हाँ नंबर बाबू की जे बहुत दौड़ै छै हाँ तऽ से नहि हेतै तऽ कहलियै कि जे एकरा कागज पास करा दियौ हट अहाँ बेसी धड़फड़ाइ छी ओते धड़फड़ेलासँ काम हेतै हँ बात करैया पहिले वाला बाबत छै जे सरकार कनि मनि रुपैआ दऽ दै छलै तऽ भऽ जाइ छलै काम हँ आब तऽ सुनै छियै बेसी रुपैआ दऽ रहल है सरकार ताहि दुआरे मुखिया जी 15,000 रुपैआ एकरासँ लेबै कागज पास कराय अच्छा आ कागज जे पास भऽ जेतै तब लेबै फेर 15,000 रुपैआ यानी कि 30,000 रुपया 30,000 जब तक एकरासँ लेबै नहि तब तक पूरा काम नहि करबै अच्छा बुझलियै कि नहि हाँ समझलियै किएकि ओहिमे बाँटले छै 10,000 हमर 10,000 अहाँके आ 10,000 समिति बाबूके ओहिमे तऽ नपले जोखले रुपैआ छै ओ, ई एतने पर छियै कुटुम सब आबैया से तऽ हमे शरबते नहि पीबै छी वार्ड नंबर हमरा आबैके फ्रूटीके फरमाइश देलक हन आनि तऽ देलियै हम काम नहि करतै तऽ ओकरा तऽ हम की नहि बतेबै वार्ड नंबरके ओकरा जेना हम दऽ रहल छियै तहन तऽ उसलैयो जानै छियै हर चीज उसलि लेबै ओकरासँ हम हाँ हाँ साली जी हाँ हाँ I love you हाँ हाँ एनाहिते दनदनाइत रहू हाँ आ सारू साथे मजा लैत रहू की कहलियै सारू कलकत्तामे यऽ अच्छा कोई बात नहीं अरे से के बदला से छी हम ये हाँ एबै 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 अरे एबै हाँ अखन नहि आबि सकै छी, अखन काज सबमे बिजी रहै छियै, ताहि दुआरे अखन नहि आबि सकै छी। हँ, रवि रविके, हँ हँ हँ, रविके। की कहै छलियै आगे कहू, की कहलियै? बी पी एल मे नाम जोड़बाबैके यऽ। बुझा ये साली जी, केहन बात अहाँ बाजै छी? आँय, अरे बी पी एल मे नाम ओकरा जोड़ल जाइ है कन जे साफे गरीब रहै है। अहाँके तऽ चारि मंजिल मकान यऽ। अच्छा ठीक है, हम जोड़बा देब, जोड़बा देब, कतहु प्रयास करबै, हम जोड़बा देब। हँ हँ, की कहलियै? हँ, तऽ इंदिरा आवासके एखन फॉर्म भरा रहल है ने। की कहलियै? अहूँके चाही? आइए, अहाँके तऽ चारि चारि गो इंदिरा आवास दियाइए देलहुँ, तऽ आब की चाही? आँय? अच्छा हँ हँ हँ, दिया देबै, दिया देबै, एगो आओर फॉर्म भरि देबै इंदिरा आवासके, अहाँके हम दिया देबै। हँ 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 हँ, घर पर तऽ सब ठीके ठाक छै, लेकिन एकेटा छै कन बकरी लए के हम तंग तबाह भेल रहै छी। हँ, बकरी बहबे नहि करै छलै, बतू सुनिए नहि चाहै छलै ओकरा। लेकिन साली जी, हम ओकरा लऽ गेल छलियै नहा सोना कऽ, कोबरा सेंट छीट कऽ आ बतू नंग लऽ गेलियै तऽ आइ सुंघलकै। हँ, एक नांग देलकै। आब देखियौ ने, गाब रखतै तऽ ठीक छै आ नहि रखलकै तऽ सीवन दियाइए देबै ओकरा। हँ, सीवन दियाइए देबै। यौ वार्ड नंबर, राखै छी, राखै छी। एलियै। एलै? हँ। ला ला मुखिया जी। हाँ। एकरा हम झोरा में राखि लै छी। अच्छा, ठीक। जखन ते ब्लॉक से निकलबै हाँ। तब पिपरा गाछ नहि है बाहर में, ओते बैठ के दुनू गोला पी लेब। अच्छा ठीक। बुझलक? हाँ। बौआ झुना लाल। हाँ। जो जा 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 जा। काम कऽ दियौ ने कनि। अरे भाई, बेसी बप जेठी नहि बतिया। हमहूँ फ्री कनि भऽ जायब, दोसरो काम हमरा यऽ। जो, 11:30 बजे। हाँ। तू हमरा बथानी पर चलि अइहे, जतऽ मचान हेतै, जतऽ भैंसी बान्हल हेतै, ओते अटकल रहिहे, बुझले? जो। ठीक छै, ठीक। उएह बथान पर अइहे। हमरो होइ छै, नहि करबै अहाँ काम, नहि हम टांग हाथ तोड़ि देब तऽ फेर कतऽ ईटा लऽ के। महाबप जेठी छाड़ा छै। आँय, हमरा टेंगरी तोड़ै लए आयल हन। टेंगरी तोड़ै तोड़ैते भाई हम बूढ़ भऽ गेलहुँ आ टेंगरी ई तोड़ा। मुखिया जी। हाँ। तऽ हम चलै छी, हमरो महींस के सानी पानी लगवावे के या आ उम्हर से हम फ्री होइ छी तऽ चलब बोलो। अच्छा। बुझलहुँ? ठीक छै, ठीक छै। हाँ, चलै छी। ठीक छै, ठीक। तैयार रह। ठीक छै, हम तैयार रहब। घर में लेबै छी हम लेबा, करब सैया जी के सेवा। घर में लेबै छी हम लेबा, करब सैया जी के सेवा, करब सैया जी के सेवा। घर में लेबै छी हम लेबा, घर में लेबै छी हम लेबा, करब सैया जी के सेवा। आबि गेलियै? गीता गीता, की भेलै यौ? की बात, फेर मन उदास लगैया? उदास नहि लगतै? टाइम देने छलै मगर काम नहि भेलै। काम नहि भेलै? न। आब की कहलखिन? ओतऽ छलै वार्डो नंबर आ मुखियो छलै। तब तऽ आओर बढ़िआँ बात छलै। मुखिया छलै से। तब तऽ ओते काम भऽ जाइके चाही, दुनू के साथे छलनि तऽ ओते काम जे भऽ जेतै ने। नहि केलकै। तकर बाद कहलकै एगो ई फ्रूटी आनै लए। सेहो आनि के देलियै। तब ओ कहलकै फेर आबै लए 11:30 बजे बथानी पर। गे दैया, गे दैया, बुझ कते दौड़ेतै, कते दौड़ेतै। एक नंबर के दोगला दोगली सब है सब, एक नंबर के दोगला दोगली सब। कनिको नहि गरीब दुखिया के दुख बुझै है, कनिको नहि दुख बुझै है। से एते दौड़ रहल है, मजबूरी है ना हमरा पास में, से एते दौड़ रहल है। एरी में गाबे के तरवा खिया गेल दौगैत दौगैत। हे भगवान। तब ओ नहि दया लागै छै ओकरा। ओकरा तऽ भाइ आब नहि काम करतै, बथानी पर जेबै तऽ नहि हम फट्ठा घीच के हम मारबै तऽ फेर कथी लए। देखो, ओते खिसियाओ ने, केनाहितो से ओकरा सबके, ओकरा सबसे काम लैके छै, काम लैके छै। प्रेमे से बात करब। हाँ, 11:30 बजे टाइम पर पहुंच जाब। देखे नहीं छै ई सब चाहे है कोन बात से ई सब चूकै जे कि एकरा सबके इंदिरा आवास दे से मना कर दू, मना कर दू, से सब ओ सब गौर चाहे है, बुझलियै? चाहे है सबटा गरीब के नोच नोच के खा लू, लेकिन पचतै नहीं दोगला दोगली सबके, पचतै ओहन के नहीं। की पचतै? कतऽ जे गरीब के कनेतै तऽ से पचतै नहीं, कतऽ धरतै, धरतै कतऽ? गे दैया, गे दैया, एहन नहि देखने छली हम, एहन नहि देखने छली। अगर नहि जे देलकै एहि बेर ने तऽ सही में कहै छी हमहूँ नहि तब छोड़बै। बड़ हम कहै छी मौगी मेहर छै, लिहाज करै छियै, हमहूँ नहि छोड़बै तब, हम खुद निकल के जेबै खाली नहि देबै एहि बेर जाउ अहाँ खाली खाली एक ठेक बेर ठेक के खाली ठेक ठेक के खाली उ करू उ करू तबो नहि करै छी आ फ्रूटी मंगा के कंठ में घा कऽ लेलक हँ आ काम नहि कऽ देलक नहि केलकै का बज्जर खसौ कोढ़ी फूटौ एहन एहन के पिलुआ फड़तै ये पिलुआ फड़तै चिंता किया करै छियै जे ने मुखिया कही नोच लेबै मुखिया नोच ले ओकरे अथीमे हैंडमे चले एको बेर नहि बजलै ओकरा पर किया नहि करै छी का खैर चिंता नहि करू चिंता नहि करू अहाँ आ 11:30 बजे जाय फेनो की करबै राम जी के इच्छा से पिछला पंचवर्षीय में जे जितलहुँ तो 10 गो माल जाल खरीदलहुँ दूरा दरवाजा बने घुमा घुमा दूरा दरवाजा बनेलहुँ 5 बीघा जमीन खरीदलहुँ आ 2 मंजिल मकान से खड़ा कऽ देलहुँ लेकिन एहि बेर सोचै छी कि ई सब नहि करी एहि बेर सोचै छी ई सब हम नहि करी एहि बेर दोसरे प्लान किछु बनेने छी हम दोसरे देखी देख हे हे फेर लाइनमे टांग दैया एहि बेर सोचै छी कि हम एगो टाटा सफारी लऽ ली किएकि किएकि साइड ओतऽ जाइ छी तऽ दोसर साइकिल पर बैस कऽ पाछेमे कैरियर पकड़ि कऽ आ बैठल रहै छी आ जखन ते चलै छी तखन ते गाँव घरके लोक सब कहै वे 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 देखियौ वार्ड नंबर जा रहल है कन दोसराके साइकिल पर बैठ कऽ ओहो कैरियर पर लेकिन हमरा बड खराब लागैत रहैया बड खराब लागैत रहैया आ ओनाहितो जल नल योजना में जे घोटाला के लिए पाइ से सब पाइ हमरा खाते पर जमा यऽ सब पाइ खाते पर जमा यऽ तऽ सोचलहुँ हन एहि बेर टाटा सफारी हम लैए ली ओनाहितो हमर साढ़ू रहै छै कलकत्तामे आ साली असगरे रहै छै आ ओकरा आहा कहैवला नहि कोइ छै नहि कोइ छै तऽ हम जे जेबै ओतऽ तऽ हम आहा कहबै किएकि हमरो बहु मरल यऽ ऊ कहैवला कोइ नहि यऽ कोइ नहि यऽ ताहि दुआरे हम सोचै छी टाटा सफारी ली आ साली नंग साँझके रोज जेबै आ हम कहबै ऊ ऊ कहतै हमरा आ उएहमे हे हे भऽ जेतै आ ओतऽ गाना जे चलतै बड़ी भावमे बड़ी प्यार से गाना चलतै ए साली जीजा तोहरी आइल टाटा सफारी ए मी ए साली जीजा तोहरी आइल टाटा सफारी ए मी ई साली जीजा तोहरी आइल टाटा सफारी में ई साली जीजा तोहरी आइल टाटा सफारी ये में कहावत में छै किछु खेने बल किछु देखने बल करैया कथी के उमंग छै से नहि के उमकै छै उमकै ओकरा तऽ हमर काम नहि करत तब की नहि हम बता देबै हम कथी पर उमांग छै ने से उमकैत रहै छै हरदम से तऽ हम ओकरा हम देखा देबै हम छोड़बै कहाँ जते ई बुझि रहल यऽ तते वार्ड नंबर नहि ने बुझौ से ये वार्ड नंबर ये वार्ड नंबर यो यो वार्ड नंबर सुनै नहि छियै यौ बाप रे बाप रे बंस रहे मुँह तऽ जेना लागै छै जेना कोदारि के बेट नहि टूटि जाइ है आ कोदारि अन्ना के उथरायल जगह रहै तेना लागि रहल छौ आँय केहन चिकन हम एन एच 57 पर कुर्ता लहराबैत अपना साइर ओतऽ जा रहल छलहुँ आ से तू ओतऽ से वापस कऽ देले है बाकल कहाँ के नहीं तर रे आप बाकल है हम नहीं है बाकल बुझा बप जेठी बतिये बे बप जेठी कथी बतियेती हमर काम कऽ दिअ पहिले तोर काम कऽ दियौ हाँ बैस अतऽ बस देख बौआ तू बहुत दौड़ ले देखी सब जगह सब बात नहीं भऽ सकी बुझली कि नहीं इंदिरा आवास के कागज जे हम पास करवा देबो बुझली ताहि के लिए एगो शर्त छौ कथी शर्त छै एहिमे किछु रुपैआ लगतौ बुझली कि नहीं रुपैआ हाँ 15,000 रुपैआ ई कागज जे हम पास करबेबो दोसर से तो ओहिमे 15,000 रुपैआ लगतौ आ जब पास भेला के बाद तोरा अकाउंट पर रुपैआ चलि एतौ तब लगतौ फिर 15,000 रुपैआ। गरीब छियै तऽ कतऽसँ हम देबै? बुझ खायके उपाय नहि, हम पाइ कतऽसँ 30,000 देब? महापाकल छै तऽ इंदिरा आवास ओनाहिते मिल जेतौ, सरकार फ्री में मिल जेतौ। सरकार कहै छै पाइ दऽ के लै ले इंदिरा आवास। जो जो है जो हजमा चौराहा पर है कन सरकार कथी हजमा चौराहा यौ? दुनू ओते पास करबा लिअ। छोड़ब नहि, गर्दा गर्दा छोड़ा दे। हमरा गर्दा गर्दा छोड़बे? छोड़ा दे, देब बंद तऽ कर की यौ? बकचोदी तू करबे तू बेसी बकचोदी नहि करब यौ, की बुझै छियै यौ? जीते लोक कथी यौ? बेसी तुम तुम फेर तुम जा तुम देने केले तऽ तुम तुम देख तुम ले तुम देख ले, 1 बीघा में हमर ई पूरा बथानी छै। 1 बीघा जे छै ओइसे हमरा के आ तऽ कोई कतौ नहि आबै छै, एकांती जगह छै, एकांती जगह। आ तऽ जब बपजेठी के ले तऽ एहि जनेर में लऽ जेबौ आ ततेक पेना मारबौ चुत्तर पर, ततेक पेना मारबौ सबटा चुत्तर के लाल कऽ देबौ। अखन हमरा लाल कऽ देबै, अहाँके छोड़ब ने रास्ता पेरा, ब्लॉक जेबै तऽ छोड़ब ने देब रास्ता पेरा यौ। मारत मारत सजल लाल कऽ देबौ। हँ सौंसे ने हम हल्ला कऽ देलहुँ गाँव में तऽ फेर कथी लए? है कब कहैया जब कथी कहिए दे बात करैया, बात करैया और वही के जीते लिए यहाँ दुआरे। जा से जा से किया करबै? नहि पास करबू जो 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 नहि करबै तऽ अहाँके हम छोड़ब नहि, देखा देब अहाँके। कागज के फेर कागज तऽ फाड़ैया। फाड़बो आ ए ठोटी पकड़ के दाबि दे कागज फाड़ब तऽ तोरा नहि बुझाय ओकर। ले की बुझै छियै? ले। किया कागज फाड़ै? ले किया कागज फाड़लियै? आ पास करा ले, आ पास करा ले तू। किया कागज फाड़लियै? किया पा फाड़ होइ छौ की? हाय जाय सीधे यहाँ में गोतोड़ के मारि दे, यहाँ में गोतोड़ के। बेसी लबड़ बेसी लबड़ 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 लबड़। हम लबड़ लबड़ करै छियै तोरा ये तो तोरा यहाँ जनेर में ल तू बोला हम मारै तुम्हारे गर्दा गर्दा। हाय जा की बुझै जा तू? वार्ड नंबर छी के जनता के कोना पावर ने जनता के कभी में जनेर में मारबो, तोरा गैर फाड़ देबो या जनेर में। है है की बात बात हम वार्ड नंबर है। वार्ड नंबर है तो क्या है? क्या है वार्ड नंबर है तो? देख बउआ तू हमरा मारली हन बहुत बड़का बेजा बात हो। पुष्पा पर का हालू वार्ड नंबर पैसा मांगेगा 30,000 है, सीधे भाई के मार देंगे अते गोटे के। देख बउआ हम तो जनता लेके के- जाके ऊपरा दऽ देबौ। हमर माय तऽ मरि गेलै। तऽ माय मरि गेल ना, माय मरि गेल ना। जाइ छियौ अखन तऽ हम तोरा बहू के कहला। तू बहू के जनता फेन कोन गोटिया दऽ देबौ अते। बहू के तू कभी कहि नहि सकै छी। हम तऽ जाइ छियौ अखन तऽ कहला तोरा बहू के जब कहला रुक आ जते तू रुक तू रुक ने तू तू भागै छै कतऽ रुक ने जाइ छियौ जब बहू के कहला रुक बाबू रुक रुक तोरा हम हेला हेला हमने हम पिटल गो कादो में तऽ फेन कर दिया। रुक रुक ले रे बात न मत तोरे ना मरे छै तना किसी है जैसे तना तू रुक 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 ले तू। बाबू बाबू कोई बचावा एकरा से, हे भगवान हे भगवान बच्चा का से बचावा। गरीबो के जिंदगी कोनो जिंदगी होइ छै हैं? गरीब सब चाह कर भी ओहि दलदल से गरीबी से बाहर नहीं निकल सके है, से गरीबी से बाहर नहीं निकल सके है। कते कथी करते के कहाँ गेलियै चोरा पटेल छियै? ओह, ओह, मुखिया प्रणाम प्रणाम। बस एहने अहाँके घरवला होइ छै? की भेलन हँ? आब तो न बैठ सुन न बैठ सुन हाँ, तब कोनो बैठले बात। नहि एलहो। की बात से? देखियौ तऽ वार्ड नंबर के अहाँके घरवला कते मार मारलक यऽ। हमर घरवला वार्ड मेंबर के मारि मारलकै हन? तऽ नहीं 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 एहन केना भऽ सकै है, एहन नहीं भऽ सकै है। केला हमर घरवला मारतै ओकरा? मारला की ना जनेर में उठा उठा के पटक के प्रतिनिधि के ना मारते। गे माय गे, हमर घरवला हुनका जनेर में उठा उठा के पटकलकै या? हाँ तब की। हमरा विश्वास नहीं भऽ रहल अखन तो। हूँ तऽ गेल छलखिन हन इंदिरा आवास पास करबै ला। इंदिरा आवास पास करबे गेलखिन? हाँ। लेकिन वहाँ मारपीट कऽ के आयल हन। मारपीट? हाँ। पर ओ घर कहाँ आयल अभी तक? रुपया के सही बात करे, सही बात करे मुखिया जी। हाय हाय देखियो हाँ के घर वाला हमरा केहन हाल केलक, केहन हाल केलक, केहन दशा कऽ देलक। हाय तीनों पल झाड़ के रखने चलो आ से अहाँ के घर वाला देखियो उंगरा उंगरा के हमरा मारलक। की ने करब अहाँके उंगरा हगा हगा बने आ मुखिया जो का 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 ई की करब मुखिया जी का कते बड़का गलती कर लिया। हाय अहाँ के घर वाला हमरा मारत, मुखिया पर हाथ उठेतै। ई केना मुखिया ने आबै के अथी वार्ड नंबर है। ए चोरा पटियाली देख लियो केना हाथ उठा रहल छै, ई प्रतिनिधि सब के मार रहल छै, हमरा फिर हाथ उठा देलक। हम पुलिस के फोन करै छी। देखिए पुलिस पुलिस नहीं नहीं पुलिस के नहीं कछु कहियो। हूँ गुस्सा पीता मार का केला एना करै छै, केला बेकार में सीधे बच्चे कहै छी तऽ बेकार छोड़ भाई का छोड़ दियो ना अखन तो छोड़ दियो। हम कहा केला एना करै छै। अभी देख लीजिए सामने का बात है कितना कर रहा है। काम नहीं करिएगा तो करबे करेंगे, हर दशा करेंगे। तो मारपीट केला से होता है, मारपीट केला से होता है। 30,000 घूस मांगलक हन। 30,000? इएह बजिया शान कथी हर चीज में पैसा लेनाइ कथी है जातीय आवासीय बनबै तब 200 दा घूस ई वृद्धा पेंशन गादी बनबै तब दा 500 घूस ई जा अथी इंदिरा आवास के मिलते तब 30,000 घूस कथी है सरकार दे है गरीब दुखिया के मदद करे के खातिर आ अहाँ सब में घूसे ला लेबै आइए हमरा पूरा गाँव में बच्चा प्रचार को देने छियै कहलकै ठीक केले तब तऽ नीक केली भने नीक नीक ओकरा केली छोड़ब, हैं? आब की लगे है बेचारा अहाँके आब केहन मन हैं? करैया आँय कहियो ना हे हमरा अहाँ की पूछ रहल छी हम तऽ पुलिस के एखन फोन कऽ के अहाँके घरवाला के धरा दै छी गमे गमे हे केहन बात बजै छी केहन बात और तऽ हम मुखिया जी हाँ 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 पुलिस के चक्कर में नहीं जाओ नहीं तो मार मार के एकदम भरता बना देत जनता सब हाँ। पहिलुका वाला समय नहीं छै जे जनता आर से ठेक ठेक के रुपया राखि लै छलियै आब तऽ जनता सब जागरूक भऽ गेलै हन जनता सब पढ़ल लिखल छै बुझलियै कि नहि हाँ। आ कतऽ की रुपैआ लागै छै कोन फंड में केहन रुपैआ लागै छै सबटा आब बुझै लगलै ताहि दुआरे आब ठक ठठेरी वाला धंधा बंद करो आ ये वार्ड नंबर हाँ आ समिति जी कहाँ छथिन ओ तऽ सी नंबर के खच्चर यऽ आँय, ओकरा फोन केलहुँ कहलहुँ कि यौ जनेर वाला खेत में आउ हमरा बचबै लए हाँ। से नहि आयल कहलक कि हम ससुरारि में छी आँय, हम नुका के हैत घरे में कतौ अच्छा। कतौ घरे में देखै छियै देख ना दुनू केना कोनटा में फुसुर फुसुर करे है अहाँ चिंता किया करै छियै ओकरा तऽ के पता पता भरेबै हम ओ आब की पदबै के जरूरी छौ बौआ आब ओते तामस पी तामस गुस्सा नहि कर नहि करा अरे चलो, जे खट्टी वाली। तोरा दिक्कत हो कोन एते नहि तमसाउ हमरा जे काम होतै अहाँ हमर दिया ने छी हाँ? हम कऽ देब अहाँके। दियाद अहाँ तऽ और भिड़ा के कटै छी भिड़ा के कटै छी आरो यहाँ दियाद हा कहाना हमरा पर साथ में छी ने कहाँ पर दी बौआ कथी लए ओते तमसाइ छै किया तामस पीत करै छै नहि करा नहि करा नहि करा अरे तोरा इंदिरे आवास नहि चाही तोरा हम इंदिरा आवास दिया देबौ दिया देबौ आब खुश छै ना बुझ अच्छा बाकल है कन ई तैयो तामस पीत के नहि है कन हमरा पर तमसाइ नहि तमसाउ नहि तमसा देख अरे लोक सबके हम वृद्धा पेंशन दियाबै छै तोरा जुआनके पेंशन दिया देबौ आब खुश छै देखो नहि हेतौ तऽ तोरा बहुओके जुआनका पेंशन दिया देबौ आब खुश छै ना चल चलै छै चलू मुखिया चल कतेक अहाँ दियादी बनबै लगलू ये आँय? अच्छा, चलो। एते दिन तऽ एको बेर पुछियो लए नहि आबै छलियै आइ दियादी हम बनबै आंगन लगलू में एलियै तऽ पुछिए ने केना पड़तै चलू चलू देखलियै अच्छा देखियौ केना सोझ भेलै से हाँ मारि लगलै तब कनि अथी तब जाके सोझ भेलै लोत भेलै ई सब जनता के मूर्ख बुझै है मूर्ख बुझै बुझै कुछो नहि बुझै है साफे बुझै छै सएह तोरा शतरंज के चाल चल खेलैत रहै है के ताहि दुआरे हमरा धमकी दै छलै पुलिस के अथी ओ फँसि जीतै हम कथी के फँसि जीतियै जनता से कहने छै भाई लै ले घूस सरकार सएह बुझियौ ने महल बनाइके ने पीट लै छियै आब घूस घास लऽ कऽ पीटै भऽ गेलै आब नंगरी झाड़ि कऽ आब देखै की छियै दशा केना नहि भऽ गेलै एकरा अखन तऽ बाकिए छै आओर कऽ दितियै ओकरा हम। हूँ मन तऽ होइत रहै एतहि मारि दियै दुनूके ओते नहि करऽ पड़ै बाप रे बाप देखलियै दर्शक बन्धु दै छलै इन्दिरा आवास आ से घूस लऽ के दै छै तऽ एहि दुआरे हम की केलियै जनेर खेतमे बेचे ओंघरा ओंघरा मारलियै हगा हगा बनेलियै ओहो हेबाक चाही दै छै सरकार फ्रीमे से दियौ भाइके बाँटू आ से हमरासँ मङ्गलकै 30,000 रुपैआ मङ्गलकै आ जाति आवासी बनबै छै सेहोमे माँगै छै आ फ्री टिफिट बनेलकै तऽ ओहोमे माँगै छलै 500 रुपैआ से सब हेबाक चाही होइ छै ओसभ होइ छै फ्रीमे आ से हमरासँ घूस माँगि रहल छै मुखियाइनो छलै आ वार्डो नंबर दुनू मिलके हमरासँ अथी केलकै तऽ एहि दुआरे हम मारि कऽ लेलियै सब पूरा जनतो सब कहलकै हँ ठीक चले तू मारने से बाप रे बाप ओकरा तऽ बैठ हम की नहि हम कऽ दितियै हम अखन छोड़े देलियै एतनिए तऽ नहि तऽ ओकरा हम टांग हाथ तोड़ि कऽ बैठ हॉस्पिटल हम ओकरा भेज दितियै हम तब बैठ बुझतितै सरकारो की छै जितेलाके बादमे जनताके